हे रे रबिया हे रे सुशील बियाह रे तऽ बियाह नहिए करतो तोरो बियाह नहि होल देतो आबे ने माल आबे वाला छै बाबू हमर बरतुहारी देखाय रहलै आ तोरो व्यवस्था करवा दे आबे यार। हे लत कुछ हे रे माल केरा बोले तोरा देखे के लिए बरतुहार मंगा रहल छियो, जल्दी से तैयार हो जो नहीं तो मार चप्पल से मुंह लाल कर देबो। पप्पा लड़की करे की छै? हो लड़की अच्छा खानदान से छै, ओहो बिहार पुलिस छियै लड़की, कुछो पूछतो तो बढ़ाई चढ़ाई के बात करिए। नहीं हमें कहे रहिए कि देखे में तनी मनी अमर पाली ऐसा लगे छे कि नहीं गोरगर गोरगर है। अमर पाली के बच्चा अगर ई रिश्ता कैलसिन होले तो माथा मोड़ाई के रोड पर दौड़ाई दो। आइयो कहियो हमें तो अहें के इंतजार करे रहिए, रास्ता में आवे में कोई दिक्कत तो नहीं होले बैलगाड़ी से? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं भेलै। लड़का करे की छै आ ओकर सैलरी कते छै? सैलरी अब सब बात हम ही बोलबै तो अच्छा नहीं लगता, लड़का के पूछ लियो न सामने में छै। देखियो के हमर सैलरी तो 16 करोड़ छै। 16 करोड़ छै? लेकिन काट मार के 1600 रुपया अकाउंट में चलि आवे छै हमरा अकाउंट में, बुझलिए? अच्छा ई बताइयो अहाँ के उम्र कते छै? पप्पा कल के सब कुछ बढ़ा के बतबले। देखियो उम्र के अब की बताइए, हमर उम्र 56 साल छै, बुझलिए? 56 साल? अरे बाप रे, तोहर उम्र 56 साल छौ, तोहर बाप के उम्र कते? पप्पा के उम्र कहाँ बेसी भेलै, अभी तो 20-22 साल पप्पा के उम्रे होतै। नहीं नहीं बोल दही ना, हमर बाप अभी जन्मे लेलकै। हे चल भाई यहाँ से, ई घर में हम शादी नहीं करबो, पागल खानदान के घर छै। चल भए गेलो ने मोन ठंडा। हे रे डांग निकालता एकरा घर से निकालै छी हम।